नमस्कार, अपन न्यूज में स्वागत अछि। शुरू करी एखन के बहुत ही ताज़ा समाचार से। संघीय सरकार के उप प्रधानमंत्री एवं संघीय मामिला तथा कानून मंत्री समाजवादी पार्टी के केंद्रीय अध्यक्ष उपेंद्र यादव मंत्री पद से राजीनामा देने छथि। ओ व्यक्तिगत रूप में विज्ञप्ति जारी क के स्वयं मंत्री पद से राजीनामा देने विज्ञप्ति जारी क के जानकारी करौने अछि। एहिसँ आगू हुनक पार्टी समाजवादी पार्टी नेपाल संघीय सरकार से बहरेबाक निर्णय केने छल, मुदा पार्टी सरकार से बहरायल आधिकारिक रूप में एखन धरि पुष्टि नहि भेल अछि आ कोनो पत्रकार सम्मेलन समेत नहि कयल गेल अछि। यद्यपि संघीय समाजवादी फोरम नेपाल के अध्यक्ष एवं संघीय सरकारक उप प्रधानमंत्री एवं कानून न्याय तथा संसदीय मामिला मंत्री उपेंद्र यादव व्यक्तिगत मंत्री पद से राजीनामा देने विज्ञप्ति जारी केने छथि आ विज्ञप्ति जारी कऽ के मंत्री पद से बहरायल जानकारी करौने छथि आ हुनक असंतुष्टि सब सेहो विज्ञप्ति में जनाओल गेल अछि जे संविधान संशोधन करय में वर्तमान संघीय सरकार जे नेकपा के नेतृत्व में अछि ओ सरकार संविधान संशोधन में कोनो सुनवाई नहीं देने वा कही चाँख नहीं देने उपराग व्यक्त कयल गेल अछि विज्ञप्ति में। तहिना मधेश के जे माग सब छल, एजेंडा सब छल आ सरकार में जाय से पहिले जे नेकपा संगे सहमति कयल गेल छल तत्कालीन संघीय समाजवादी फोरम नेपाल के ऊ सहमति सब कार्यान्वयन में सरकार तदारुकता नहीं देखेला के चलते वा कही चाँख नहीं देखेला के चलते स्वयं मंत्री पद में बैसक के कोनो औचित्य नहीं अछि कहैत ओ मंत्री पद से राजीनामा देने छथि। यद्यपि संघीय समाजवादी फोरम नेपाल से वा कही संघीय समाजवादी पार्टी से एखन दू गोटे मंत्री छथि, एक गोटे शहरी विकास मंत्री सेहो छथि, ओ एखन धरि राजीनामा देने छथिन कि नहि से जानकारी प्राप्त नहि भेल अछि। मुदा समाजवादी पार्टी नेपाल के राष्ट्रीय अध्यक्ष छथिन आ संघीय सरकार में उप प्रधानमंत्री संघीय मामिला तथा कानून मंत्री छलखिन उपेंद्र यादव। उपेंद्र यादव विज्ञप्ति जारी कऽ के जानकारी करौने छथिन जे हम व्यक्तिगत आब एहि सरकार में रह के नैतिकता के आधार में कोनो औचित्य नहीं, ताहि दुआरे एहि सरकार के मंत्री पद से राजीनामा देने छी से जानकारी करेने छथिन। हुनक पार्टी समाजवादी पार्टी नेपाल आब की करै छै, ओना पार्टी निर्णय कऽ लेने छै जे सरकार से बहराय, मुदा औपचारिक रूप से सरकार से बहरायल एखन धरि पुष्टि वा जानकारी नहि करै छै। काठमांडू के गर्जुधारा में मंगल दिन ट्रक के ठक्कर से एक गोटे के जान गेल अछि। चंद्रागिरी नगरपालिका 7 थानकोट चेक पोस्ट घर भेल 41 वर्षक अर्जुन बहादुर केसी के मोटरसाइकिल के ठक्कर से मृत्यु भेल बताओल गेल अछि। प्रदेश 3 0 2 0 0 9 प 76 21 नंबर के हुनक मोटरसाइकिल के नंबर नहीं खुजल ट्रक ठक्कर देने प्रहरी जनौलक अछि। दुर्घटना में मोटरसाइकिल पाछा सवार अर्जुन केसी सामान्य घायल भेल अछि। ठक्कर दऽ कऽ भागल ट्रक के खोजी भऽ रहल अछि। झापा के दमक में बस के ठक्कर से एकटा महिला के जान गेल अछि। मंगल दिन भिनसर पूर्व से पश्चिम दिस जा रहल ना 6 ख 93 43 नंबर के बस ठक्कर देला से अंदाजे 46 वर्षक महिला के जान गेल पुलिस जनौलक अछि। मृतक महिला के पहचान होबय नहि सकल अछि। रास्ता काटि रहल समय महिला के बस ठक्कर देने छल। प्रहरी दुर्घटना में संलग्न बस आ चालक के नियंत्रण में लेने जनौलक अछि। एक सप्ताह से शुरू भेल ठंडी के कारण सप्तरी के शहरी तथा ग्रामीण क्षेत्र के बासिन्दा के जनजीवन कष्टकर हेबाक क्रम शुरू भऽ गेल अछि। ठंडी बढ़ला संगे भिनसरे से लागयवला ध्वनि से शहरी तथा ग्रामीण क्षेत्र के बासिन्दा सबके जनजीवन कष्टकर बनल अछि। ठंडी से बाल बच्चा आ वृद्ध वृद्धा सब बेसी प्रभावित भेल अछि। मुदा जनकपुर सहित एहि क्षेत्र में मंगल दिन एकदमे करगर रौद उगला से किछु राहत महसूस कयल जा रहल अछि। जनकपुर में 10 बजे के बाद करगर रौद उगल अछि। एहिसँ जनकपुर सहितक एहि क्षेत्र के लोक सबके किछु राहत महसूस भऽ रहल अछि। भिनसरेसँ चलऽवला शीतलहर आ ध्वनि के कारण घर सब व्यक्ति सब निकलऽ समेत छोड़ि देने छल। बाल बच्चा के स्वास्थ्य में पड़ऽ सकऽवला असर के मध्यनजर करैत अधिकांश विद्यालय सब धमाधम बंद होइत जा रहल छल। सप्तरी राजविराज नगरपालिका मातहत के 42टा सामुदायिक विद्यालय 3 दिन धरि बंद करबाक निर्णय सहित के सूचना समेत प्रकाशित भऽ गेल अछि। साथे सप्तरी के अन्य स्थानीय तह के विद्यालय सब सेहो ठंडी के कारण प्रभावित भेल अछि आ बंद हेबाक विभिन्न समाचार सब संप्रेषण होइत आबि रहल अछि। भारतक अतिक्रमण में पड़ल नेपाली भूभाग फिर्ता करेबाक सवाल में अडान लेबऽ नहि सकल कहैत नेपाली कांग्रेस सरकार के आलोचना केलक अछि। राष्ट्रीय सभा के सोमदिन के बैसार के विशेष समय में नेपाली कांग्रेस के राष्ट्रीय सभा सदस्य बद्री प्रसाद पांडे सुगौली संधि निर्धारण के सीमा कायम राखल जेबाक विषय के सरकार अडान के संग राखऽ नहि सकल कहैत आलोचना केलनि। ओ सीमा सुरक्षा अतिक्रमण में पड़ल भूमि फिर्ता करबाक संबंध में भेल प्रयास के विषय में सदन के जानकारी कराबऽ सेहो सरकार संग मांग केलनि अछि। शिक्षा विज्ञान तथा प्रविधि मंत्री गिरिराज मणि पोखरेल गुणस्तरीय शिक्षाक प्रत्याभूति कराबऽ 3 तह के सरकार के सक्रिय होबऽ आवश्यक रहल बतौलनि। संहिता में शिक्षा स्थानीय तह के नीक अभ्यास अवसर आ चुनौती विषयक अंतर्क्रिया कार्यक्रम में शिक्षा मंत्री पोखरेल एहन धारणा रखलनि। विद्यालय शिक्षा के स्वामित्व स्थानीय सरकार के दऽ कऽ प्रदेश आ संघीय सरकार सहयोग केला बाद मात्रे गुणस्तरीय शिक्षा के प्रत्याभूति करा सकबाक ओ धारणा रखने छलनि। सरकार न्याय परिषद सदस्य में वरिष्ठ अधिवक्ता एवं पूर्व महान्यायाधिवक्ता लक्ष्मी बहादुर निराला खड़का के सिफारिश केला बाद संघीय संसदीय सुनवाई समिति सार्वजनिक निवेदन माग केलक अछि। संसदीय सुनवाई समिति के मंगल दिन के बैसार 10 दिन भीतर निरौला विरुद्ध समिति में निवेदन देबऽ माग केलक अछि। समितिक सभापति लक्ष्मण लाल कर्ण बुध दिन से 10 दिन भीतर निवेदन देबऽ सकबाक धारणा रखलनि अछि। पर्सा के छिपहर माई गाउँपालिका के मिर्जापुर में अगिलगी भेल अछि। छिपहर माई गाउँपालिका 1 मिर्जापुर रनियार संजीत महतो कोइरी के खपड़ा सँ छारल घर आ भनसा घर में मंगल दिन भोर में अगिलगी भेला सँ 5 लाख मूल्य बराबर के धलमाल जरि कऽ नष्ट भेल आ क्षति भेल पुलिस जनौलक अछि। कोइरी के भनसाघर सँ अचानक अगिलगी भेला सँ भनसाघर आ घर भीतर रहल ना 62 प 42 53 बी आर 22 के 95 32 नंबर के 2टा मोटरसाइकिल भंडारण कऽ कऽ राखल गेल 25 कुंटल धान तथा 5 कुंटल चाउर जरि कऽ क्षति भेल पुलिस जनौलक अछि। तहिना छिपहर माई गाउँपालिका 5 रहनिहार जवाहिर शाह कलवार के गुहाली घर में सोमदिन आगि लागल छल। अगिलगी सँ गुहाली घर में रहल 2टा गाय जरि कऽ घायल भेल अछि तऽ भंडारण कयल गेल अन्नपात समेत जरला सँ 20,000 मोल बराबर के क्षति भेल पुलिस जनौलक अछि। नेपाल अंतर्राष्ट्रीय प्रदर्शनी संघ अगिलका बृहस्पति दिन राजधानी काठमांडू में कलाकार द्वय धर्मराज शाक्य नेपाली आ झेन झोनगी चीन के 2 व्यक्ति मैत्री कला प्रदर्शनी करऽ लागल अछि। संघ मंगल दिन काठमांडू में पत्रकार सम्मेलन कर प्रदर्शनी के विषय में जानकारी करौलक अछि। नेपाली कला संस्कृति तथा नेपाली उत्पादन के विकास निर्यात प्रवर्धन आ बजारीकरण करबाक लेल विभिन्न अंतर्राष्ट्रीय स्तर के मेला सब आयोजना करैत आयल संघ बृहस्पति दिन से काठमांडू के बबरमहल स्थित नेपाल कला परिषद के कार्यालय में कला प्रदर्शनी आयोजना करऽ लागल पत्रकार सम्मेलन का जानकारी देलक अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्री भानुभक्त ढकाल संवैधानिक आयोग सबके खर्च करबाक अधिकार के स्वतंत्रता नहि देल जबाक चाही बतौलनि अछि। संघीय संसदक प्रतिनिधि सभा अंतर्गत के राष्ट्रीय राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति के सोमदिन के बैसार में मंत्री ढकाल सब संवैधानिक निकाय के विधेयक में प्रचलित कानून बमोजिम खर्च कऽ सकबाक प्रावधान राखल गेल कहैत लोक सेवा आयोग के विधेयक में सेहो यह व्यवस्था कयल जेबाक चाही धारणा रखने छलनि। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।